नमस्कार, हम छी ललित नारायण झा और विश्व मैथिल संघ द्वारा आयोजित बाबा विद्यापति पर्व समारोह जे बुराड़ीमे चलि रहल छै, ताहिमे अपन उपस्थिति दर्ज करेबाक लेल राज्यसभा सांसद हमरा सभक दुलरुआ छथि मनोज भाई, मनोज झा जी एखन हमरा सङ्गे छथि। मनोज भाई, बहुत बहुत स्वागत है अहाँके। और तरह तरहक डिबेटमे जे छै से अपन पार्टीके बात तऽ रखिते रहै छी, मुदा आइ मिथिलाके बात छै, मिथिलाके बात करबाक लेल अहाँ एहिठाम एलहुँ हेँ, तऽ एहन तरहक कार्यक्रममे आबिकऽ शायद बहुत कम एलहुँ हेँ एहन तरहक कार्यक्रममे अपने की की सोचि रहल छी, केहन लागि रहल? देखियौ, सीधा बात कही, हम जे ओतौ कहलहुँ मंचोसँ कि मिथिला आ मैथिल ई हमरा सब लए गर्वके विषय छै, लेकिन हमरा सबके सामनामे एकटा बहुत पैघ चुनौती छै। ओ चुनौती छै कि मिथिला के सामाजिक आधार बढ़े आ मैथिल के सामाजिक आधार बढ़े। कियाकि देखियौ, हम उदाहरण देलियै कि लैटिन जुबान भाषा खत्म भऽ गेलै, संस्कृत खत्म भऽ गेलै, कियाकि देव भाषा बनिके रहि गेलै। एहि भाषाके सामाजिक आधार बढ़बैके छै, एकर भाव समरंगी समरसतावादी हुए, वएह ओहि दृष्टिकोणसँ एहि तरहके आयोजन हम अद्भुत मानै छियै आओर हम ओकर शुरुआत देख रहल छी। बहुत बढ़िआँ एकटा सवाल केलहुँ। हालाँकि हम चूँकि राजनीतिक रूपे एखन अहाँके नहि फँसाबऽ चाहै छलहुँ, लेकिन चूँकि मंचसँ लऽ कऽ आओर एहिठाम तक अहाँ ओहि चीजके जिक्र केलियै कि लैटिन समाप्त भऽ गेलै, जे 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 पार्टीसँ अहाँ जे छै से आबद्ध छी, जाहिसँ अहाँके सम्बन्ध अइ, कतहु ने कतहु बिहारमे मैथिलीके समाप्त करबाक जे छै से एकटा अहम अथी रहल अइ, मैथिलीके अथी कऽ देलकै। लेकिन फेर वएह ठाम छै जे सुबह भोरके अगर जे केओ बिछड़ल अगर साँझमे वापिस आबि जाय तऽ फेर राबड़ी जी जे छै से अहाँके मिथिला राज्यके बात कहै छथिन, चाहे ओ मखौल होइ या सीरियस, जे जे एकरा मानिए। तऽ की अहाँके सरकार मैथिली जे प्रारम्भिक शिक्षा छै ताहिमे पढ़ौनीमे देख रहल छै या अनतै एहि चीजके? दू चीज छै, अहाँ जे सन्दर्भमे कहलियै ओ हम एखनो कहब, मैथिली भाषा मैथिल ब्राह्मणक भाषा बनि कऽ नहि रहल। नहि नहि, ई हमरा दिक्कत रहल यऽ, कियाकि हम बहुत स्कैन केलहुँ लिटरेचर, 99% लिटरेचर अगर मैथिल ब्राह्मणके समर्पित छै तऽ ओ भाषा कहियो नहि हेतै। हम जानै छी, हम खुद मैथिल ब्राह्मण छी, लेकिन भाषाके व्यापक आधार चाही। आओर अहाँ अगर हालमे साल भरि पहिने सुनने हेबै तऽ राबड़ी जी स्पष्ट तौर पर कहलखिन यऽ कि हम मिथिला राज्य तकके समर्थन करै छी, लेकिन राज्य हुए या भाषा, ओकरा अपन सामाजिक ताना बाना इंद्रधनुषी करय पड़तै। निश्चित रूपसँ हम चूँकि एकटा एहन पत्रकार छी जे सार्वजनिक रूपसँ लिखै छै जे पाग ब्राह्मणक बपौती नहि अस्तु मिथिलाके पहचान छी, तऽ हमरा एहि चीज कहबामे या एहि चीज बजबामे जे छै कनि कनिकबो अतिशयोक्त नहि होइए जे किशनगंजसँ लऽ कऽ शिवहर तक, ओम्हर हिमालयसँ लऽ कऽ गङ्गा तक, एहि बीचमे जिनकर जन्म छनि से मैथिल छथि आओर ओ सभगोटा मैथिल मैथिलीके प्रतिनिधित्व करै छथिन। तऽ एहन तरहक जे कार्यक्रम छै या फेर मैथिलीमे या मैथिलीके प्रति जे लड़ाइ छै ताहिमे हम चाहबनि जे जेना ओ मनोज झाके जे ओ गमछा छनि तऽ ओ गमछा लऽ कऽ मनोज झा मैथिलीके लेल सेहो आन्दोलित करथि, मैथिली पढ़ौनीके लेल सेहो आन्दोलित मतलब आन्दोलन करथि। अहाँके भरोसा दियाबै छी, हमर लड़ाइ दू तरहके रहत। मैथिली हमर जुबान, हमर भाषा, हमर बोली कहियो मरऽ नहि, हम लड़बै एहि, लेकिन हम अपन मैथिलीके सामाजिक आधार लगातार बढ़ेबै। हमर मैथिलीमे साहित्य अकादमीके पुरस्कार भेटल तऽ सारा सरनेम झा मिश्रा नहि हुए, हम ओहो कोशिश करबै। निश्चित रूपसँ ओहिमे जे छै से अहाँके पासवानके सेहो एहि सालके जे छै से युवा युवा पुरस्कार भेटलनि हेँ, लेकिन 2% बिल्कुल सही बात छै, लेकिन काजो हेबाक चाही। ई चीज हम चाहे ओ राम ओ कखन हेतै? काज तखने हेतै ने जहन अहाँ प्रतिनिधित्व देबै भाषोमे। आओर ओ दिक्कत रहै, हमर माँ, हमर माता खुद लिखैत रहलथि यऽ, प्रोफेसर रहलै मैथिलीके, हमर मामा मैथिलीके प्रोफेसर रहलथि। हम एहि भाषाके, अपन बोलीके बहुत करीबसँ देखलियै। लेकिन ई जे हमर विषय यऽ ने, ई हम चाहै छी मैथिली विश्व संघ और तमाम अहाँ सनक लोग, अहाँ अपने कहलहुँ कि अहाँ लगातार खुद एहि चीजसँ परेशान रहलहुँ हँ। हमरा माननाइ यऽ हमर सबके, हमरा सबके अहू लए एकटा आन्दोलन करऽ पड़त। चलू, एकटा चीज आओर अहाँसँ हम एक मिनट, एक मिनट समय आओर लेब जे बिहार राज्य गीत बनै छै, बीचमे अहाँ सब सरकारमे आयल छलहुँ हेँ बिहारमे, तऽ बिहार राज्य गीतमे मिथिलाके वैशाली शब्द छोड़ि कऽ कोनोटा शब्द नहि छै, आखिर ई किया? एकटा बात सुनि लिअ, हम सरकारमे कते दिन रही अहाँ जानै छियै, आ सरकारसँ कोना निकालल गेलहुँ इहो जानै छियै, लेकिन हम सरकारमे आयब बहुत जल्दी आओर अहाँके हम ई कमिट करै छी कि मैथिलीके लेल स्पष्ट तौर पर दू स्टैंडा हेतै। एकटा अंतिम सवाल, मजाक छै ई, अहाँ कहलहुँ जे दुइए बेर पाग पहिरलहुँ, एक बेर उपनयनोमे पहिरने हैब। आ उपनयनके लए कऽ एखन कहब तऽ हम उपनयनमे बहुत बागी रही आ बगावतमे हम जनेऊ सेहो पहिरब छोड़ि देलहुँ, तऽ ओहो अलग मसला रहै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलथि है मनोज झा, राष्ट्रीय जनता दल के राज्यसभा सांसद, और बहुत रास चीज कहलनि हैं और कहलनि हैं जे जँ हमर सरकार एतै तऽ ओहिमे 2 स्टेंजा, 2 स्टेंजा किया, ओहिमे कमसँ कम अगर 14 अंतरा छै, अगर 6-7 श्लोक छै, तऽ ओहिमे कमसँ कम बराबर के जे छै से अधिकार मिथिला डिजर्व करै छै। सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।